भैया देखो ना लोग कथी रे कथी रे तो सेवन शिवा नेता है मैडम हाँ। अहाँ जेना जेना कहने छली ना हाँ। ओकरा हम औकात चेक करा देली अपन कते भारी पड़ले ओकरा से तो तोरा हम ओकरा जान से मारा ला कहने छलियो यौ मैडम हाँ। जान से थोड़ी मारने छियै मैडम हाँ। एक बेरी अपने से फोन कऽ के अहाँ पुछियो आबू लड़ऽ के मन है कि केना तू सब एते मारने मार देलही ना कि अधमरू कऽ के धऽ देने छी तोरा कहली जान से मार या तऽ भोटो मांगऽ जेतै ओहो औकात नहीं रह देने छियै चुप आब चुप बैठू मैडम बैठ ना हेलो शिवा कहले केना अगाड़ी मतलब विचार है कि खड़े रहती कि पाछा हटबै आ ई नहीं समझू कि अहाँ बचि गेली कमे मारि मारा कहने छली नहीं तऽ जान से मरा देती हम पर जान प्यारा है ना तऽ कदम अपन पाछा कलू नहीं तऽ भगवान लग पुंगा देबै हम ओते पावर है ए, फोन रखै छी इलाज करा बढ़िया से मैडम आँय आब नहीं लड़त ने आब नहीं लड़तू आब ओकरा देह में डर घुसि गेलू मैडम एकटा बात हम्म ओकरा तऽ किनारा लगाए देलियै हाँ। लेकिन अहाँ पर जे जनता भड़कल यऽ ओकरा की हेतै अरे तू एहिके टेंशन कैला करै छी ई 20 लाख रुपया कैला लऽ कऽ घूमै छियै जो ने जते तू छिड़ियाबऽ सकै छै छिड़िया जनता के अपना हाथ में करके ने उ तोहर काम है, बुझले कि ने ए एहि दुआरे मैडम 5 साल तक लुटने छियै जो न तक तू कैला बेसी बजै छै जतबे काम ओतबे काम करना नहीं हमरा ढौआ मिल फाटल गेल पुरान कपड़ा पहनने आ तकर बोली देखी ना देखू मैडम एके बेरी अहाँ एना हमरा नहीं हेपू हमहूँ पाँच सए हजार के वोट लऽ कऽ चलै छी ना हाँ हाँ जो भेलै जो ले बुझली ई नहि भेलै अस्थिर तू ओते पैसा खाइ छै ना आ तऽ हम ओ लगबे पे नहि छी ना जो जो छिड़िया जते छिड़ियाबऽ सकबे यौ पिंगल बगर हाँ बगर कहू ना हमरा तऽ आब शिवा नेता पर डाउट लागि रहल यऽ उ अपने के लवलीय नेता के समर्थन कऽ देलकै केना साफ चहल पहल नहि देख रहल छियै सएह तऽ यौ देखियौ तऽ अखन तक मे कते नेता सब घूमऽ चलि एलै गाम पर आ काल्हि नॉमिनेशन सेहो छी अखन तक कोनो चहल पहल नहि यौ हमरा तऽ की कहू की भेलै नहि भेलै समझमे नहि आबै छै यौ अपना सब ओते उम्मीद रखने रहियै हुनका पर आ उ उम्मीद पर बुझाय पानी फेरत कि केना आ यानी देखै छी सप्तरी वाली के आ बिजली के तऽ पूरे रूप से भीड़ल छै अपने के तऽ। मौगी सबके हर बीरो मचेने छै सब महिला सबके एकजुट बना लेने छै जी जी आ अपना आ नेताजी के कोनो थाहे पता नहि जी काका प्रणाम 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 प्रणाम। आय हमर शिवा छकी शंकर हो मुंह तऽ भयंकर छ यौ नेताजी काला जर अपने के भऽ गेल मुंह पूरे एकदम कारी बुझा रहल यऽ आ खड़ा भऽ के की रहब आब बैस बैठ के बात करै छी की भेलै नहि भेलै काका कुछ बुझलियै नहि अहाँ सब जी हमरा सबके तऽ अखन तक कोनो जानकारी नहि आयल गे की भेल गे किछु नहि बुझलियै अहाँ सब कुछ नहि तऽ यौ ओ नेताइन जे है ने जी जी हम जी पछबरिया टोल जाइ छलियै जनता सबसँ मुलाकात करैके लेल अच्छा लेकिन बीचेमे जे छै ओ अपन गुंडाके जे छै हमरा ऊपर अटैक करवा देलकै तऽ मतलब ई बात अहाँ केना एकदम पक्का पक्की कहि सकै छी जे उएह केलकै कहि के काका एहि दुआरे हम कहि रहल छी कि हमरा फोन कऽ कऽ ओ बतौलक हँ कि जान तोहर बकसि देलियौ आ ओ अटैक करैवला सब जे है ने अपना जनतव्य तऽ जानै से छलै मारि देने लेकिन अपने समाजके नौजवान सब अबै छलै तऽ देखलक हमरा तऽ ओ सब उठा पुठा कऽ लगल हॉस्पिटलमे ताहि लऽ कऽ अहाँ सबके सामने हम एखन जिन्दा छी यौ बाप रे बहुत भारी जुलुम भऽ गेलै यौ यौ पिंगल बगत ओ तऽ पूरे आतंक मचा रहल छै यौ सही बात कहलियै बगरिया लेकिन आब कते दिन तक अपना सब चुप रहबै हैं? नहि आब ओकरा ओकर दमन शोषण अत्याचार हिंसा आब नहि सहऽ पड़तै कोनो धरानी शिवा के जते अपना सबके मेहनत करऽ पड़े हिनका खड़ा कऽ कऽ काल्हि काटि कोनो देबै छै। उम्मीदवारी दिया कऽ नॉमिनेशन छै आ हिनका जीतबऽ मे जे अपना सबके भूमिका खेलऽ पड़े बगल तब नहि काका आब हमरा माफ करू हे हे। तेना नहि करू एके गो तू हमरा सबके आस छ बुझलह ने आ तूहू जे एना कऽ देबह तऽ हमसब फेर ओहने सब दिन लात जूता खाबा रहबै काका हम चुनाव नहि लड़ब एहि दुआरे कि नॉमिनेशनो नहि भेलै आओर हमर जानके दुश्मन ओ बनि गेल पता नहि जितलाके बादो कुछ करबा सकैए अरे किछु नहि करते हम सब छियै बूढ़ छियै बुझलह लेकिन अभियो ओते कलेजा में दम छै तोरा बॉडीगार्ड के रूप में हम दूटा बगरिया रहबै लाठी फराठी लऽ कऽ रहबै जे करऽ पड़तै तोरा जतऽ जतऽ घूमऽ के छै घूमऽ हम तऽ तोरा साथ छियै आ एहि टोली से बौआ अपने पीछा पड़ि गेलियै कहूँ तऽ अपना सब सालो साल पीछा पड़ि जेबै ताहि दुआरे डटि कऽ दुश्मन से एहि टोली सामना करऽ के बेरा चलि आयल छै अरे एक दिन तऽ सबके मरही के छै लेकिन मरऽ से डरबै नहि ओकरा हरा के रहबै जी जी हाँ। जी काका अहाँ सब हमरा कहि रहल छी लेकिन हमर हिम्मत नहि काम कऽ रहल है आब। तू एक रति मनोबल छोट नहीं कर तोरा साया बन के हमरा सब पछाड़ी रह हाँ। अरे मारे क्या को मारे वाला के पठेतै हाँ। पहिले हमरा सबके मारतै तब तोरा हाथ लगेतै देखबै कते पावर है ठीक छै काका जब एते भऽ कऽ अहाँ सब कहि रहल छी तऽ हम अहाँ सबके लेल पीछा नहि हटबै चलू टोल समाज में घूमै छी हाँ। आ नमनेशनो के जे काल्हि हमरा तैयारी कऽ लिअ हाँ चलो चलो एकदम ठीक छै, चलू है तेल लगा के रख लीजिए बड़का बड़का लाठी जैसे निकाल के, हथियार चलो। लगा झंडा लगा हाँ, चल चल। चुनाव चिन्ह लॉलीपॉप छाप खाई पर सुरता हो तोरा त तू बजबा कथी सबन पर चला छ हमरे जोड़े पैर के ओने कर ना बड़का हम तऽ स्पोर्ट रहबै गाम घर में जा गलती पर आ गेलै ए सॉरी सॉरी मैडम जल्दी पढ़ त नीक से तू पढ़े तब देखियो गाम घर के नारा है हां आ लवली रानी प्यारा है रानी रानी आय के नेता ओ सॉरी सॉरी गाम घर के नारा है लवली- लवली नेता प्यारा है हाँ। लवली दीदी जिंदाबाद लवली दीदी जिंदाबाद जीतेगा भाई जीतेगा चप्पल छाप जीतेगा जीतेगा भाई जीतेगा चप्पल छाप जीतेगा कतबो करबे बाप रे बाप जइयो जीते चप्पल छाप कतबो करबे बाप रे बाप जइयो जीते चप्पल छाप जीतेगा भाई जीतेगा चप्पल छाप जीतेगा जीतेगा भाई जीतेगा चप्पल छाप जीतेगा एक बार आई बेर भूलबे पाँच साल झूलबे आई बेर भूलबे पाँच साल झूलबे शिवा नेता जिंदाबाद शिवा नेता जिंदाबाद जीतेगा भाई जीतेगा चप्पल छाप जीतेगा जीतेगा भाई जीतेगा चप्पल छाप जीतेगा अपन नेता कैसा हो शिवा नेता जैसा हो अपन नेता कैसा हो शिवा नेता जैसा हो ओ भैया मोहर लगई हा दुनू परानी मिल के आ चप्पल छापू छीन के ना हो भैया मोहर लगई हा दुनू परानी मिल के आ चप्पल छापू छीन के ना छाप छी, चप्पल छाप छै एहि बेर सब आदमी मिल कऽ जे है ने ओ दबंग नेता जे है लवली ओकरा सब आदमी मिल कऽ हरेबै हाँ, आइ तनी चप्पल छाप बे अपन छाप चप्पल छाप जिंदाबाद अपन छाप चप्पल छाप शिवा नेता जिंदाबाद एहि बेर चप्पल छाप वोट देबै बिसरबै नहि की ईमानदार कर्मठ युवा जुझारू नेता शिवा नेता जिंदाबाद शिवा नेता जिंदाबाद अपन नेता कैसा हो शिवा नेता जैसा हो जीतते अपन नेता शिवा बहुआ यो एहि बेर जीतते अपन नेता शिवा बहुआ यो अपन नेता कैसा हो शिवा नेता जैसा हो नेताजी सुनल जाओ अपना सब पूरे टोल के चान चान घर देलो कह लेलिए लेकिन जमकल वोट अपने के रूपचंद छै ने रूपचंद जी ल छै आ ओकरा कोनो धरानी जे मिला लेबै ने तऽ अपना सब 81 जीत जेबै तऽ रूपचंद तऽ ओहि नेताइन के आदमी है ने ओ अपना पक्ष में औते केना होतो अरे केकरो आदमी छै की भेलै ओकरा कहबै ने ओकरा गाम कन्विंस समाज के छै तऽ कहऽ पड़लै ने ठीक छै अहाँ सब जे है से जेना होए तेना ओकरा मैनेज करू चलू। जे जेना करऽ पड़तै हम छी ने चलू अपन नेता शिवा नेता ओ, रूपचंद जी नमस्कार नमस्कार रूपचंद भाई प्रणाम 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 नेताजी प्रणाम एला बड़ भकुआल लगै छी लथार तथार खेलिएगा कतौ नहीं यौ अब जकरा ला 5000 के वोट के एस्टीमेट रहते तो उ तो कनी मनुआइले रहते नहीं यौ हाँ ताहि दुआरे छातियो चौड़ाय कहलिए सुनल जाओ अपने अपने आइ महीना दिन से ओकरा गाड़ी पछाड़ी करने छियै कथी अपने के भेटल वएह फटला हवा शर्ट शुरुआ दिना वएह शर्ट देखलियै नोमिनेशनो में इएह शर्ट आ कथी भेटलै हाँ गारि बात ला जूता दिन राति जतऽ ने ततऽ कते दिन से हबे कते दिन करबी बौआ कह तऽ आब हमरा देखियौ जेनहर भाँज मिलतै तेहनरे हम रहबै हे बुझलियै काका बात तऽ बुझले अहाँके लाते जूता खाय में नीक लागे छै नहि, तऽ हाँ, एना है देख देख 10 आदमी के केना हित हेतै 10 आदमी के नीक खातिर कम से कम आबो सोचही टाइम नहीं छै आ ई तऽ उ हारबे करतौ सोतऽ है से बात तू बुझले नहीं चांस तऽ लगे हमरो हार के पार्टी देखै छी एकदम कसगर नहीं संगठन अखन हमरा आर में 2 से 3 कहियो 4 भऽ गेल ओहिसँ ज्यादा नहीं पुगैया हे ई तऽ सुनू ने हैं? जेम्हर जनता के झुकाव है ने तेम्हर आउ ने कथी ओ पीछा लागल छी नेता के पीछा कथी ओकरा में लागल देखियो अपने के ओहि लॉलीपॉप छाप में लॉलीपॉप चूसा से बेसी कोनो अपने के मोजरा वैल्यू नहीं है है कि ना हरदम रहिए चब जूती के नीचा तोर में नेता अपने के रख हमरा सबके गांव में काल्हि के दिन में तोरा कोनो दिक्कत भऽ गेल तऽ जान प्राण दे लियो हम कखनो तैयार छी नहीं यो जान प्राण तऽ अलग बात है पिंगला जी हाँ। उ जे जनता पर जखन दमन शोषण कर रहल छै काल्हि के दिन में की पता रूपचने के घर में हेतै हमरे घर में हेतै, अहीं के घर में हेतै, सब बुझि रहल छियै, झेल रहल छियै। आ काल्हि के दिन में अपना पर पड़त तब बिसायब। ताहि दुआरे बढ़िया जकर स्थिर से ठंडा माइंड से अपने सोचल जाओ आ क्लियर डिसीजन लेने जाओ। सत्य सत्य होइ छै, एकटा चीज अपने विचार करू। नहीं नहीं नहीं, बात अहाँ सब बजली बहुते क्लियर आ बहुते सटीक से बजली, हमरा बहुत नीक लागल। ठीक छै, अहाँ आरके बोली सुनि कऽ हम पूरे सहमत छी। अखिनते हम डिसीजन लऽ रहल छी कि जब हम रहबै तऽ चप्पल छाप में रहबै। हाँ, चप्पल छाप में नारा लागू। चप्पल छाप जिंदाबाद। शिवा नेता जिंदाबाद। चलू जिंदाबाद। चलू रानी बजाओ ताल, ताल बजाओ। रूपचंद के मन में चले कथी, फोन नहीं उठा रहा, पहले बार एना ई करी है। रूपचंद भाई, हाँ, अहाँके अयला से हमरा बहुत खुशी भेल, बहुत खुशी, दिल से खुशी। देख देखियो मोबाइल के साइलेंट केने छै, देखियो कते फोन करही लवली मैडम। तो छोड़ू ने, कथी ओकर फोन उठायब, काटि दै छियै। जनता के ऊपर अत्याचारे तते केने है हाँ। जे बर्दाश्त से फाइल भऽ गेल। तकर बाद जे हम चुनाव लड़लियै, आब ओकर एको टा नहि चलऽ देबै हम। एकटा नहि चलत दिअ कि की आ हमरे पर ओते कूदै छलै। आ देखियौ ने अहाँ अते देखियौ देखियौ फेर फोन केलकै। काटू। फेर काटि देलकै। भेलै कथी एकरा? ई जे नहि रहतै तऽ हमरा तऽ पूरा डाँड़ टूटि जेतै, अकेले हम कुछो कर ही नहि सकबै। धत बेकार के ई मल्ला सल्ला, कुछो ने कुछो तऽ दिमाग लगाबही पड़तै हमरा, लेकिन रूपचन के लेबै उहे तऽ मेन छलै हमरा लागी। रुक।